तऽ आओर मोन लागे पढ़बै। सर आइ हमरा कहै छलै कि ठसके तू पढ़ैमे बहुते टैलेंट छी कहिके। हम तऽ कहै छियै कि हम आओर पढ़ू, आओर मोन लगा कऽ दिल लगा कऽ पढ़ू कि किछु बनि सकू हम। आ तऽ बड़का इंसान बनि जेबै तऽ लोक सब कहतै कि फल्लामाके बेटी ई केलकै ओ केलकै। छोटियो भैयाके नाम चलतै अगर हम पढ़ि लिखके किछु बनि जेबै तब तब ने कहतै कि हँ बहिन तू पढ़ि लिखके किछु बनले, हमर सर नहि झुकऽ देले कहिके। तब गाँवोवलाके लोक सब कहबो करतै कि हँ फल्लामाके बेटी ई केलकै, कते खुशी लगतै। भैया। हाँ बहिन। कतऽ जाइ छौ? गे बहिन, तोरे लागी हम जाइ छी लड़का देख, एक कोई टाइम देने है तऽ। या तू कैला एते परेशान होइ छ हौ? हम अभी शादी विवाह नहीं करब, हमरा पढ़ दऽ तू कनी दिना। तू बुझते छी बहिन ती हमरा देह में बीमारी है, ती हम आइ छी आ काल्हि नहीं छी, ओहि दुआरे तोरा शादी बियाह कऽ के अपना घरे भेज देती। भैया तू एते टेंशन नहीं ल, आई झूठे पुट के जे है से नहीं बोला हमरा ल, बुझला? तोरा कुछो नहीं हेतौ। बहिन तू तो बुझते छी ती बड़की भौजी के है, हमरा कुछो भ गेले तो तोरा उड़ा नचा के राख देतौ। के भैया नहीं कोनो बात, अगर तोरा इहे मर्जी है कि हम शादी कर लू तो ठीक है, हम तोहर बात नहीं काट सकै छियै। ओते बहिन तो तू घरे जो तू पढ़ के अइले तो भूख लागल, तू कुछो खा ली है, हम अभी छी कहीं का। एहि अंगना घर में एगो हमही टा काम करे वाली छी, सबके हाथ में मेहंदी लगल छै, कोई ने काम धंधा करते, सबटा हमरा भरोसे छोड़ देते। हम मनुष्य छी, हमरा देह है, हमरा देह हाथ दुखाय है काम करैत करैत। ए मास्टराइन, एगो बात कहियो त पढ़ लिख के कथी कलेक्टर बन जेबै? काम धंधा सबटा हमरा भरोसे छोड़ दै छियै, हम एहि घरके नौकरानी छी। भौजी कैला है ना बोले छी, सब कुछ तो हम कहिए के गेल छलियै दूरा दरवाजा सब, एगो बर्तन रह गेल छल ना। बाप माता के छोड़ के चल गेलो हमरा सबके भरोसे, एगो तू एगो तोर भाई हो बेमारिया हा, सबटा हमरा दिमाग खो, हमरा पागल बना दे तू सब। भौजी एना जे बोले छियै कथी हम अहाँके ऊपर बोझ बनि गेली, भारी लागि गेली से बात कहू तऽ? हाँ बोझे छी, बोझ से कोन कम छी, दिमाग चटनो रहै छै हर समय। आइ जे हमर माय जिंदा रहते भौजी तऽ एते मुँह झाड़ि झाड़ि के अहाँ नहि बजती, बुझलियै? ए तोहर माय रहती तो कथी उठा के पी लेतिया, एकटा तोहर जे बेमरिया भाई ह तोरा लागी लइका खोजना फुरै छौ, एम्हर से ओम्हर ओम्हर से एम्हर, काम धंधा सबटा छोड़ि के। भौजी बर्तने माजे के है ना तऽ लाहू मारि दै छी, उठू अहाँ। तऽ ले ने मौज न कर, हमरा देह टटाइया ले। आइ हमर माय जिंदा रहते तऽ भौजी एना नहि बजते। माय तू कतऽ हमरा छोड़ि के चलि गेली, देखी तऽ तोहर बेटी कते दुख काटे हो, सब दिन ताना पे ताना मारे। ए, अहाँके हम विनती करै छी कि हमर बहिन के अहाँ अपन घर के पुतोह बना लू। ये बौआ से बात हम बुझि गेली, लेकिन अहाँ ई बताउ पहिले खर्चा वर्चा कते करबै बियाह शादी में? हम कहै छी जते हमर क्षमता है, जे हम सकबै ने ओतऽ तक नहीं हम अहाँके खर्चा करबै, आ ओहि बात लागी टेंशन नहीं लेब। ओना मुंह से बोलला से सकबै करबै ओना नहीं होइ छै आजकल, कते करबै से कहियो ना मुंह खोल के। कहै छी ने जते हमरा क्षमता है ने ओते हम करबै। ए बौआ मन में रखला से बात नहीं चली छै, खोल के बाजू ना, हम तब ना बुझबै कते करे सकबै, खोल के बाजू। हम तऽ गरीब आदमी छी, बेसी खर्चा तऽ नहीं कर सकबै, लेकिन 1-1.5 लाख रुपया खर्चा कऽ लेबै हम। कथी कहली, कथी फिर से बाजू तऽ? 1-1.5 लाख रुपया खर्चा। हैं? उठू, उठा पहले हमरा कुर्सी पर से। कथी भेल, कैला अहाँ एते तमसा गेली? 10-10 लाख रुपया दै छै तकरा तऽ हम दूरा पर बैठे नहीं दै छियै, आ यहाँ के नहीं मुंह उठा के चल एली 1 लाख रुपया बोलू खर्चा करब, कथी बुझै छियै अहाँ हमरा? ए रुक, ए रुक। तो बात कहू तऽ अहाँ अपन बेटा के पैसा से बियाह करबै ती लड़की से? लड़किए से करबै, लेकिन बेसी दहेज देवे वाला से करबै। 25 लाख रुपया देवे के औकात हब त हमरा दुरा पर बैठू आ न त अभी निकलू सिटी लाइन पकड़ू। हमरा तो ओते के औकात न है ये। कथी कर छै हमरा दुरा पर अभी तक ला खड़ा होके? निकलो जल्दी से, नहीं सुनाइया। ठीक है लू तो हम जाय छी, अब गरीब के के देखते? त ई गरीब भीतर में हमरे दोष है। हाय गरीब है, बियाह करते धनिका में कह दू ना 10 लाख रुपया देवे वाला के हम पठा देली आ एकरा 1 लाख पर बियाह करे छै, मुंह देखल के चिक्कन। गई ठसकी, तोहर भैया कतऽ गेल आ तू केला एते उदास छी? गे भुंटी की कहियो, हमर भैया ना लड़का देख गेल है। लड़का देख के लागी? केका लागी गई? हमरा लागी देखे ला गेल है। गई ठसकी, तू पागल त नहीं भ गेल छी? अभी पढ़े लिखे के उम्र में शादी केला करे छी? बेकार में तोहर जिंदगी बर्बाद भ जेतो। कथी कहियो बुंटी, अब हमरा कोनो रास्ता नहीं देखाल छल, ओहि कारण से मजबूरन हमरा शादी करऽ पड़े बुझली। आ देखबे करै छी कि हमर भौजी हमरा कते दशा करे है। गई ठसकी, तू भौजी के बात केला सुनै छी? तोहर भौजी त चाहते हो कि तोहर जीवन नर्क बन जाए। उ एक नंबर के नाम टीनियो खाली झनेक झनेक के बजैत रहे। हमरा त ये बात नहीं सुहाई तोहर भौजी, सासो कहै छौ। हां हां, और सिखा पर चढ़ा दियो हमरा मनैत क। ये अहाँ कते फुफुर छियै, बारम्बार अहाँ के मुंह छाय छाय के कहैत रहै छी जे हमरा अंगना घर नहीं आवल करू, त कैला आबै छियै? लाज शरम उठा के पी लेने छियै। भौजी तेहन बात नहीं है, ओकरा त हम सब चीज नीके सिखाबै छी, का कुछो खराब कहलियै हम? ए हमरा ले बेसी सुपातर नहीं बनू, कहाँ दूर बियाह नहीं करते, ये कमा के खिया देतै। भौजी अहाँ बिना सेती में भुंटी के ओते बात कर रहल छी, उ हमरा नीके चीज कहलकै, गलत कुछो नहीं कहलकै बुझलियै। हे ओते बुद्धि अहाँ हमरा नहीं सिखाबू, कहाँ दूर नहीं किछो कहलकै, बड़ निमन बात कहलकै ई। कहै के जानवर हमरा बुद्धि सिखावे। भागलियै कि नहीं भागलियै हमरा अंगना से? हमरा अंगना घुरि के नहीं आयब, सब कहि देलियै। आइये अहाँ के कोन दिन लाज शरम नहीं होइया? कथी केली से भौजी हम? कहि देने छी ने कैसे दिना ओकरा से साथ घाट नहीं करू, ते दिमाग में नहीं घुसैया। जाओ काम करू गो, जाओ बैसी के घर कर दियो, साँझ पड़ गेलै ग। भैया एना केला बैठल छह? भैया कथी भेलो, कभी एल तू? अभी भर कर आबिते छियो। तो ओते टेंशन में केला बैठल छै कहता? कहाँ कुछो भेलै, आब ओना बैठक के मन भेलै त बैठ रहलियै। भैया तू त लड़का देख गेल छल ना, तो कथी भेलो? गे बहिन की होते, जेना आन दिन हमरा लोक सब अपना दूरा पर से भगा दै छलै, तेने आइयो भगा देलक। सब कोई कहे कि तू गरीब छे, तोरा पास नहीं होतो पैसा, तू बहिन के बियाह केना करबी, से सब ताना मारिए बहिन। भैया तोरा हम कहै छै कि हम शादी विवाह नहीं करबा, तो तू केना ओते टेंशन लै छ? हम कोई शादी करबे न कर, झूठे के माथा पीछे छोड़ दे ई सब बुझलो? के बहिन, जेकरा दूरा पर जवान बहिन रहते उ टेंशन नहीं लेते। आय एगो तो भौजी के व्यवहार देख के और हमरा टेंशन खैने जाय अब दिन पर दिन। भैया तोरा हम एना टेंशन में देखे छियै त हमरा बड़ दुख लगैया। एगो बात कहिया भैया? कह न बहिन, कोन एहन बात हो, कह न। भैया एगो लड़का त है। त कह न बहिन, कत के लड़का है? तू जे बियाह करा देबी बहिन तो तोरा बहुते पुण्य होतो। कह, गोर लगै छौ, कह बहिन। उ लड़का धनिक मनिक त बड़ है, लेकिन एगो समस्या है। समस्या? कौन समस्या बहिन गए? भैया कहेला त कहै छियै, लेकिन बड़ दुख के बात है। वो लड़का के तो सब चीज नीके है, लेकिन एगो किडनी फेल है। बहिन कथी कहै छै? कह ना, आब त हमरा लग कोनो रास्ता नहीं, तोहर कोन विचार है? नहीं कोनो बात भैया, तू जकरा से हमरा करवा दे ओकरे से हम शादी करबे बुझलह? तू टेंशन नहीं ल। की भ गेलै भुंटी? ओकर एगो किडनी डैमेज है ना, बोले तुले है ना, सब कुछ करे है ना, भ गेलै हमरा लग उहे बहुत कुछ है। तू बस बात मिलो। गए ओइमे बात मिलावे के कोन बात है, समझी पूरा फिक्स है। होते भुंटी, तू बात विचार मिला, हम बहिन के शादी कर दै छियै ओकरे से। ते भैया सब चीज मिल जेतै त तोरा हम कहि देबै, ताले हम जाइ छियै। होते चिकन से जाइए। चलो भैया चलो, ठंडा में कथी कर देखै छी? ओइ नंगठिनका निर्लजिया सबके धोछियाही बेटी सबके एको रति लाज शरम नहि होइ छै। देखी तऽ केना सबटा खेसारी सागके मुड़िए टा तोड़ि लेने छै। हम कथी ओकर करेजी छौंक कऽ खेबै धोछियाही सबके? हम जे जहिया चोट पर पकड़ि लेलियै तऽ खेसारिये सागमे सब दस्ता कऽ कऽ धऽ देबै हम। चिन्ना जे नहि छै, दुइये दिना बारी की नहि आबै छियै, आजाद मिल जाइ है सबके। भौजी। हाँ, कथी भेल? कहलिए तऽ यहाँ से एगो जरूरी बात करऽ के। जरूरी बात तऽ घरमे नहि बतिया सकै छलियै जे खेत पहुँच गेलियै? की भेल? अहाँके घरे नहि देखलियै ने, ताहि दुआरे हम चौरीमे चलि एलियै। कहू ने, कथी मुँह चुप लए कऽ बैसल छियै? कहलिए भौजी, ती हमर बेमरिया देह है आय, आ थसकी के नीक घर खोज के शादी बियाह कऽ दीती ने तऽ कनिका नीक रहिते। ओहि दुआरे हम कहऽ लागी एली अहाँके। हमरा सबके बस के बात नहीं है। हमरा ओते ढौआ नहीं है बैंक में देल जे अहाँ बहिन के हम बियाह कऽ देब। भौजी, हम तऽ ओकर भाय छियै, लेकिन तऽ जितको भैया ओकर भाय है नहि आय, ओकर अधिकार नहि है ओकरा शादी बियाह कऽ दै के लागी? बेसी अधिकार हमरा नहीं सिखाओ। बुढ़वा बुढ़िया जे मरऽ लगल तऽ अहाँ पर सौंप कऽ मरल, हमरा कपार पर नहीं जे हम टेंशन बोकू। भौजी, ओकर शादी हम बेमरिया लड़का से करऽ जा रहल छी। भौजी, अहाँ अभी तो चाहबै तऽ ओकर जिंदगी बचा सकै छी। हम कल ओकर जिंदगी बचेबै? ये हम अपन किडनी बेच के ओकर जिंदगी बचा लू? आँय, अहाँके मन कथी? हमरा ओतऽ कुछो नहि होत करत। अहाँ जानू, अहाँके बहिन जानत। हम कते आस लऽ के अहाँ लागी आयल छलियै। आँय, हम ई सोचने छली कि भौजीके कहबै तऽ भौजी नीक घर खोजिके थसकीके बियाह करा देती, लेकिन अहाँ तऽ बाते बुझऽवला इंसान नहि छियै। हाँ, नहि छी। जाओ एहिजासँ, निकलू। ओ चलू तऽ हम जाइ छी। ना सौ तीन जानवर के बीमारिया लड़का से बियाह भऽ जेतै, हमरो कपार पर से तऽ जपाल हटतै।